कहल जाइ छै एहि संसारमे 6000 सँ बेसी भाषा सब छै। मातृभाषा मायक दूध छी। ओ दूध जाहिसँ एहि हड्डी आ मांसक शरीरमे जान एलै। ओ भाषा जाहिमे पहिल बेर जीह पर अपन मायक नाम एलै। भाषा वैज्ञानिक सब लेख आ प्रतिवेदन में दावी करैछ जे आबे वाला 50 साल के बाद अधिकांश भाषा सबके दोसर भाषा मारि देतै। एकर मतलब अहाँके माय के बोली हिंदी, उर्दू, नेपाली हाथे मरि जेतै। नहि नहि, मरि नहि जेतै, ओकरा हमही अहाँ मरबा देबै दोसर भाषाके हाथसँ। की सचमे अपन मायके दोसरके हाथे मरबा देबै? तऽ एहि खूनके जिम्मेदार खूनी नहि, हमही अहाँ हैब, आन के हेतै? मिथिला भाषाके एखन दुनियामे सबसँ ज्यादा आदमी। मगर दोसर भाषाके एते पर आक्रमण छै, हमराके मैथिली नहि बाजिके एखन जे छै दोसर तेसर भाषा बाजै छै। हमरा बंगाली बांग्ला बोली। जे जब सुइया पहाड़ पर हम चढ़ै छलियै, मैया कंकालिनी, सखड़ेश्वरी, दीनाभद्री, कृष्णाराम के भूमि सप्तरीक सदर मुकाम राजविराज सँ हमसब शुरुआत केलहुँ मिथिला देवघर यात्रा। मैथिली साहित्य परिषद के भवन के आगू में हमसब गोलियाल छी आ हमरा सबके भेट रहल अछि अनेक अनेक शुभकामना हमरा सभक आत्मीयजन के मुँह सँ। मिथिला के माटि लिए, मिथिला के भाषा लिए, मिथिला के संस्कृति लिए हमरा सबके माटि छियै, माय छियै, ई पर खोलि कऽ नहि कहैत रहै छै। ई हमरा सबके आत्मसात करऽ वाला चीज छियै और वएह चीज जोर मारै छै। तऽ एहि तरहक एकटा विशिष्ट वातावरण सब बनै छै। मुदा मूल चीज एकटा अहाँ सब लऽ कऽ जा रहल छी जे सौंसे मिथिला एके टोल जकर मैथिली माइक बोल, ओ माइक बोल के माध्यमसँ लोकसँ लोकके जोड़ऽके एकटा अभियान सफल हुए। हमरा राजदेवी मंदिर के आगूसँ विदा होइवला छी एहिठामसँ आ चलब सखड़ा। सखड़ासँ चलब हमरा सब अपन सीधा सीधी मिथिला देवघर यात्रा दिसन। 32 गोटा 69 वर्ष धरि के यात्री सब एकदम जोश आ जुइत के मिलाबैत राजविराजसँ हमसब निकलि रहल छी। राजविराज, सुल्तानगंज आ सुल्तानगंजसँ देवघर। औजका साँझ कोसी कात के एकटा महादेव मंदिर में रुके वाला छै। पहिले दिन एहिठाम कोसी कात में रुके के राति में हमरा के एकटा दल भनसा करते आ दोसर दल सबटा सामान सबके जोगाड़ करते आ तेसर दल ओहिठाम के गौवा सबसँ बातचीत करते, चारिम दल करते कीर्तन भजन। भिनसर भने कोसी कात में स्नान के लिए पुजारी के मिथिला कैलेंडर देलहुँ सनेस के रूप में। ओहिठाम के गामवासी सबसँ भेंट के लिए। निकलि रहल छी आगाके यात्रा दिसन। साइकिल चलबैके असली मजा तऽ आब अबै छै। ओह, कते टहटहुआ रौद, हवाके झोंका, तऽ कतौ टायर पंचर, तऽ कतौ साइकिलके चेरे उतरि जाइ छलै। गनगुआरिके टांग जकाँ हमसभ आगाँ बढ़ि रहल छलहुँ। हमरा आरके जल चढ़ेबे करबै, लेकिन एहिठाम अपन लोग आओरसँ प्रतिक्रिया लैत जाय पड़तै, अपन संस्कृतिके चिन्तन मनन करैत जाय पड़तै। भाषाके जे गौरव छै ओ गौरव जते सकबै ओते ओकरो आरके बोध करेबै, आ ओ आर जे गौरव बोध कए रहल छै ओकरा आत्मसात करबै, एक दोसरके बात बुझबै। इएह तऽ छियै हमरा सबके मिथिलावासीके आत्मीयता सम्बन्ध। इएह बात मनमे नाचि रहल छै। देखै छी की होइ छै आगू। मैथिली भाषाके सबसँ मजबूत पक्ष छै एकर बोली, जे जाइत जाइत अनुसार अन्तर छै, तऽ ठाम ठाममे अन्तर छै। तहीसँ बुझाइ छै जे सचे जे हमर मैथिली कतेक धनिक छै। देखू, ई मिथिलांचल के ही एक भाग छै, चूँकि ई अंग क्षेत्र कहलाइ छै, तऽ अंगिका और मिथिलांचल ई दोनों में बहुत ज़्यादा सिमिलरिटी छै। जे मिथिला भाषा छै एखन दुनियामे सबसँ ज़्यादा आदमी अपन भाषामे अपन बातके दोसराके बीच ले जाबैमे जितना सीधा और सरल भए अपन भाषा, उतना कोई भी भाषा मददगार नहीं भए सकत। आबि गेलियै पत्थर घाट। हमरा आरके दिव्य भव्य स्वागत केलक। अहूठाम रातिके कीर्तन भजन। पतरघट बासी के अपनत्व भाव हृदय में एकटा गहीर छाप छोड़लक। ई हम मात्र नहि, बाकी हमरा जकाँ बहुतो यात्रु सब एना महसूस केने हैत। सा अपने के ई महारानी जानकी के ई क्षेत्र छियै। यहाँ से मुंगेर तक हम मिथिलावासी एक छियै। एहि लए कऽ जे छै से हमरा आरके भाषा जे छै से एकदम मिलै जुलै छै। आ ई भाषा बहुत बड़ा प्राण छियै संस्कृतके, हिन्दू संस्कृतिके प्राण छियै। उत्तर प्रदेश आओर ई मिथिला दोनो जे छै से ई पूरे विश्वके गुरु छियै धर्मके लऽ कऽ। आ मिथिलामे महारानी जानकी आ अयोध्या उत्तर प्रदेशमे भगवान राम श्री रामके दोनोके जे छै से सम्बन्ध। तऽ एहि लए कऽ हमरा आओर हमहूँ एक साधारण व्यक्ति कामना करै छी कि बाबाके आशीर्वादसँ अपने आरके यात्रा सफल हो। अपना आओर दुनियाके बारेमे कते जनै छी, कते खोजै छी, खूब पढ़ै छी, लेकिन अपना बारेमे हमसब कते खोजै छी, अपना बारेमे हमसब की जनै छी? किछु नहि। यह बात मनमे घुरियाइत छलै जखन पतरघटसँ हमसब बाहर निकललियै। कोन भाषा भेलै? बोलो ना, प्रदेश के अंगिका भाषा। अंगिका। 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 नहि तऽ ई तऽ अहाँके सिखा दैया ने। भाईजी कहलक ने हमसब अपने भाषा नहि जहाँ होइ अहाँके ठेठिए ने बोल। ठेठी चलू बस एतबे। अहाँके की कहै छै, दू अनजान आदमी भेटल आ अहाँके कहै छै दू अनजान आदमी भेटल, दुनू अहाँके देखैमे विदेशिया लगै छै, ठीक यऽ? एक आदमी अहाँके मैथिलीमे गप केलक, एक आदमी अहाँके हिन्दीमे गप करैए, तऽ अहाँके कोन लागत दूटामे से कोन अपन आदमी, लगके आदमी कोन बुझायत? जे मतलब मैथिलीमे बोलते ओ अपन लगतै, हमरा घरके बगलके छियै, अपन छियै, अपन कोइ भाय छियै, अपन मतलब गाँवके छियै, अपन समाजके छियै। हाँ मतलब अपन अपनत्व भाषा ओकरामे लगतै आ जे हिंदी मतलब बातचीत करतै ओ ओकरामे अपनत्व नहि बुझेतै इएह बात छै। आओर आबि गेलियै रहीमपुर परवत्ता, जे अगवानी घाटसँ 4 किलोमीटर उत्तरमे छै। एहिठाम रातिके रहऽवला छियै। अपना के पाहुन जे होइ छै, खास करके मिथिला के लेल, तऽ ई सबके लेल मतलब बहुत सेवा सत्कार करै छै। डाक बम हुए या बोल बम हुए या कमर बम हुए या कोई भी बम हुए, एकरा सबके बहुत सेवा सत्कार करै छियै। हमे हिनके बहुत दिन से सेवा सत्कार करै छियै। तऽ और सज के भी बहुत व्यवस्था रहै, लेकिन आइ खुना एगो सिर्फ शरबत बजल रहै, जे शरबत के अपने हिनके हमरा हिनके स्वागत करै लए मिललै। तऽ अपने लेकिन एलियै, हमरा हिनके सेवा करैके मौका देलियै, बहुत बढ़िआँ लागल ई सब। ई हम ई कहबै, अहाँ हमसब सेवा करैके मौका नहि देलियै कि अहाँ हमरा सबके सेवा करिके एकटा शरबत पियैके मौका देलियै? हाँ, यही होलै अपना सीधा सीधा बात इएह भेलै ने। दोनों मिथिला के आदमी छियै दोनों, और भाईचारा भी बढ़लै। बिल्कुल बिल्कुल, अपन भाषा बोले वाला आदमी को तो अपन बुझा अपन भाषा। दोसर भाषाके एते पर आक्रमण छै जेकि ओ अमिट भेल छै। आओर मिथिलाके ही वासी हम छियै, फिर भी मिथिलाके हमराके मैथिली नहि बाजिके जे छै दोसर तेसर भाषा बाजै छै। अगर एहि कोशिश छै आओर इच्छा भी छै, आशा छै जे मैथिली ही बाजी, हमरा आरके मैथिलीके वासी छी मिथिलाके, आओर ई हमर धर्म बनै। भोरक भोरुकबा उगैसँ पहिने अगवानी घाट दिसन जा रहल छियै। राति के एहिठाम के स्कूल में रुकल रही। एहिठाम के युवा वृद्ध दुनू के प्रेम मन मोहि लेलक। राति में बहुते काल धरि हमरे और सन युवा सबसे बातचीत के लिए निराश भऽ गेलियै। अपना भाषा संस्कृति के की छै महत्व, ओकरा सबके जिज्ञासा देख कऽ आ ओकर जिज्ञासा के हम उत्तर दऽ के सबटा निराशा बुझू जे छू मंतर भऽ गेल। ई मतलब मैथिली होलै और ठेठी भी भेलै दोनों। हाँ, और उसके बाद जे छै उधर जे व्यवस्था होलै ओ मतलब हमरा से मतलब ज्यादा होलै कि कम भेलै। हे गंगा मैया पार लगबिया हे, जेना कते के पार लगा देलिए। विद्यापति के अही ने पार लगेने रहिए जीवन के अंतिम समय में, तहिना हे गंगा मैया हमरो सबके पार लगबिया। हे मैया हमरो और पर दया करियो। चारिचक्कियोसँ जायवला एते सुन्दर नहि बुझाबैए। झारखण्ड, बिहार, नेपाल 3 गो राज्यके आर पार केलहुँ वएह। और साइकिल पर चढ़े के बाद पूरा दुनिया के सही गाड़ी घोड़ा में बंद भए के जाइ छै तऽ ओकरा तऽ कुछो नहि ने मिलै छै। कुछ ठेठी कला, कुछ मैथिली, लेकिन मैथिली ठेठी में कोनो खास फर्क नहि छै। अपन घर अंगना में कोन भाषा बाजै छी? जे हमरा आरके छियै यहाँ लोकल भाषा तऽ अंगिका भाषा छै। अंगिका कहै छै एकरा? हँ, एकरा अंगिके कहल जाइ छै। मिथिला बोलल जाइ छै मधेपुरा जिलामे। एते ओते कते कहाँ गेलियै, हमे आरके कहै छियै कहाँ गेलियै, ओ नहि कहै छै कतऽ गेलियै। हँ, तऽ दुइये तीनटा कारणसँ भाषा बदलि जेतै कि बोली बदलि जेतै? बोली बदलि गेलै, भाषा तऽ ओतना नहिए ने बदलल। तऽ अहाँ तऽ मैथिलीए बजै छियै, एकर मतलब? एना तऽ मैथिली कहल जाइ छै हकीकतमे, गंगाजी से उत्तर पार मैथिली भेलै। जी। दिलखुश कुमार साहब। कोन भाषा बाजै छै अहाँ? मैथिली। मैथिली के बहुत रूप छै, देहाती, छेका छेकी आ केंद्रीय बोली मानकता वाला मैथिली। ताहिमे सँ हमरा विचारे जँ मानकता एहि भाषाके धुकधुकी छै तऽ ठेठी एहि भाषाके साँस छियै। ओ ठेठी जाहिमे कोनो आन भाषाक मिलावट नहि होइ छै, ओहिमे खाली अपन मायके बोली होइ छै। यौ मायके दूधके कहूँ कतौ औंटके पियलकैए तऽ मैथिली हमर मायके दूध छै। मिथिला देवघर यात्रा के पांचम शुरू होइ छै हमरा आरके एहिठामसँ चलबै आब देवघर। खूब बढ़िआँ लगलै आओर अपने कै रोज होइलै ई जे आबि रहल छी यात्राके कै रोज होइलै? ई चारिम दिन छै। कै रोज बसा देली? ई तीन एक रोज दिन बिता यहाँ देलियै। देलियै, जी, जी, हँ। 2 रोज उधर। हँ। अहाँ कोन भाषा बाजि रहल छी? ई ठेठी। आब ई जे बाजि रहल छी से ठेठी छै। ठेठी भेल। कोनो सीमे नहि छै बोलैके तऽ की रहत। हम अहाँ अपन चीजके यदि मानि लिअ नहि चिन्हबै तऽ लोक कहत ने अखनी मानि लिअ अहाँ जे छै अहाँके गंजी छी, यदि अहाँके एहि गंजीके यदि अहाँ नहि चिन्ह सकै छियै, एकरा नहि बुझि सकै छियै, एकरा नहि तक ध्यान दियौ आ अहाँ जे छै से ई गंजी छियै, यदि 200 बरस छोड़ि दियौ एकरा बाजै लए जे ई गंजी छै तऽ अहाँके धियापुता तकर धियापुता तकर धियापुता एकरा की कहतै। कोन भाषामे कयल जाइ छै? ठेठ अंगवाली। ठेठ ठेठ अंगवाली। अखनी अहाँ जे बाजै छियै तहिना बाजै छियै घरमे? हँ, घरमे एहनी बाजै छियै। घरमे ना। एकरा की कहै छै अहाँ सबके मातृभाषा की कहबै? ई ठेठ अंगवाली भेलै। अंगवाली मतलब ठेठ अंगवाली भाषा भागलपुर। भागलपुर अंगवाली भागलपुर में बाजल शुद्ध भागलपुर मोल छै अंगवाली आ यहाँ ठेठ अंगवाली। ठेठ एना तऽ हमसब हमरो आर एहने बाजै छियै, लेकिन हमसब तऽ मैथिली कहै छियै, केना भेलै फेर? मातृभाषा मतलब की भेलै? जे देश के भाषा छियै वएह ने। यानी कि कहै के मतलब छै जे अपना के जन्म से कोन बोलबै? मिथिला में छियै। अपना आरके तऽ ठेठी एना यूज भए रहल छै ने, ठेठी चल भए रहलैए, लेकिन अपनो के मिथिला में आबै छियै। हँ, आबै छियै। हमरा आरके तऽ अभी वएह बुझै छियै कि ठेठी चलै छै। ठेठी कुछ काम करैके जेना जरूरी जी सर, छै। ठेठी माने मतलब अहाँ की कहै छै कोन जे भाषा के हमर ठेठी बाजि बोलचाल रहल के छी? भाषा अभी जे बोलि रहल छियै। हँ, की कहै छै अहाँ कोन कोन भाषा के ठेठी बाजि रहल छी? जे अभी हम बोलि रहल छियै। ई भाषा भेलै कोन छी, हिंदी छी कि मैथिली छी? हमरा आरके लिए ठेठी भेलै। सर अपन मतलब कोइ अहाँके मायके बारेमे पूछत तऽ ओकरा नीक जकाँ से चिन्हेनाइ जरूरी होइ छै। अहाँके भाषाके बारेमे पूछत तऽ कोइ चिन्है चाहै छै ने कुछो, तऽ की कहबै अहाँके? देखल जाओ, ई मैथिली भाषा संसारक भाषा वैज्ञानिक लोकनि के लेल कहल जाइ छै। जँ फेर हम अंग्रेजी में ओ फ्रेज यूज कऽ के अपने के कही, वेरिएशनिस्ट डिलाइट, जे केओ वेरिएशन के अध्ययन कऽ रहल है, दुनू गोटे मैथिलीए बजै छी, तऽ की कारण अइ जे भिन्नता आबि रहल है, तकर अध्ययन जे करै छथि हुनका लेल कहल जाइ छै जे मैथिली भाषा वेरिएशनिस्ट के लेल पैराडाइज छियै, स्वर्ग जकाँ छै। अतेक वेरिएशन छै एहिमे जे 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 एहि भाषा के जे विलक्षणता छै तकरा अपने ओकर लघुता मानि कऽ जँ अपने एकर दिग्दर्शन करबै तऽ ई उचित बात नहि छै। दोसर बात ई कहि रहल छी जे संसारक सब विकसित भाषा अहिना होइ छै। जी। भाषा कतौ फ्रोजन रूप में, जे फेर अंग्रेजी में मोनोलिथिक रूप में, एकेटा रूप में नहि होइ छै, भइए नहि सकैया। विकसित भाषा, संपन्न भाषा के ई लक्षण छै। अपनहु के विभिन्न प्रयोजन के लेल अपने विभिन्न प्रकारक मैथिली के प्रयोग करैत हैब। निश्चित करै पड़त। जी, जी। जँ ओ फ्लेक्सिबिलिटी अपने में नहीं अइ, ओ ओ जकरा की कहबै लचीलापन बा की कहबै नहि बुझलहुँ ताबत अपने मैथिली बजै छी से सिद्ध नहि हैत दोसर बात ई छै जे वेरिएशन जे छै से विभिन्न स्तर पर छियै एकटा तऽ रीजनल जी क्षेत्रीय जे अपने कहल गेलै जी जकरा हमसब पूर्व मे कहै छियै ए डायलेक्ट भए गेलै ओ क्षेत्रीयता के बात छै जी ओहू से पूर्व यदि जायब हमे वाला फॉर्म भेटत अहाँके मातृभाषा कोन भेलै मतलब अपन मायसँ कोन भाषामे गप केने छी अहाँ कोन भाषामे गप ठेठीमे। लेकिन ई कोन भाषाके ठेठी भेलै तऽ मैथिली भाषाके अहाँ हिन्दीमे इसकुलमे जाकऽ पढ़लियै हिन्दी हँ अगर ओहिठाम अहाँ मैथिली पढ़तियै सट्टर सट्टर अहाँके मैथिलिए पढ़ऽ पड़तियै तऽ मजा एतियै कि नहि एतियै हँ मजा एतियै हमरा आओर बाबाधाममे जल बहुत यात्रा तय केलाके बाद आइ हमसभ जल चढ़ेलहुँ सागरे नगरिया शिवा राम बामिया बैठ गेल गौरी दुआर गे माई बैठ गेल गौरी दुआर गे माई एकटा विद्वान जैमिनीके कहब छै जे कोनो देशके नष्ट करबाक होय तऽ सबसँ पहिने ओहि देशके इतिहासके नष्ट करा दियौ जँ कोनो समाजके पहिचान नष्ट करबाक हुए तऽ ओकर मातृभाषाके नष्ट करा दियौ बाँकी सबटा तऽ अपने नाश भऽ जेतै अवस्था किछु तहिना छै छपल छै की मैथिली मरि जायत भाषा मृत्यु दऽ किछु विचार 6500 भाषा छै संसारमे कोना मरै छै भाषा की अवस्था प्राप्त भेला पर सम्प्राप्त भेला कोना लोप होइ छै अन्तमे जाकऽ कोना विलोप होइ छै अच्छा दूटा बात ओहिमे की छै संसारेके बात कहि रहल छी देखल जाइ छै अहाँ सब सुनने हेबै जे कुसुंडा भाषा नेपालके मरि गेलै यदि नहि सुनने छियै तऽ आब सुनि लिअ नहि आर कतेको भाषा मृतप्राय अवस्थामे छै एहिठाम लेकिन विद्वान सबके विदेशी विद्वान सबके ओ कहै छथिन जे नेपालमे नेपाली मैथिली आ भोजपुरी तीनेटा भाषा तत्काल सुरक्षित अछि लेकिन गोविन्द झा कहलखिन हेँ किछु साल पूर्व जे नहि ओ अवस्था आब सम्प्राप्त भऽ गेलै जे 2050 साल धरि जाकऽ मैथिलीके हिन्दी उर्दू गीर लेत लोप के या संकटापन्न अवस्था हो गेल दूएटा बात हम एखन एकटा की छै जे की अवस्था भऽ जाइ छै बड़ा बढ़िआँ कहलखिन जे मायोसँ बेसी हम प्रेम करै छियै एहि भाषासँ नेल्सन मंडेला कहने छलै सम्पर्कके भाषामे कयल जायवला बातचीत लोकके दिमाग धरि पहुँचै छै जखन कि मातृभाषामे कयल जायवला बातचीत लोकके हृदय धरि पहुँचै छै तऽ हम एकटा अनुभवके रूपमे एकटा ई देखलियै जे जब सुइया पहाड़पर हम चढ़ै छलियै तऽ ऊँचाइ छलै तऽ नहि तानि सकलियै तऽ उतरि कऽ जाइ छलियै ने जँ उतरि कऽ जाइ छलियै तऽ रोड साइडमे जे ई चिन्ह जे छै सफेद चिन्ह तऽ ओहिसँ हम कनि भीतर मतलब बाहर भए कऽ जाइ छलियै तऽ बसवला आबै तऽ कहै ए बंगाली ए हेलो भाई साहब हेलो बंगाली जी थोड़ा साइड होके चलिए हम आगाँ पाछाँ ताकलियै की जे मतलब सहीमे बंगाली छै कि नहि छै कि हमरे कहै छै तऽ बादमे हमरा याद एलै जे हमरासँ अगाड़ीमे एकटा हमरे गामके भाइजी रहै ओकरा जे तिरहुत अक्षरमे जे लिपिमे जे लिखल रहै तऽ ओकरा लागलै जे इएह बंगाली छै बंगाली अक्षर सबसँ बड़का अनुभव हम इएह बातके केलहुँ बुझलियै अपन तिरहुतोमे जे छै से मिथिलोमे जे छै से बहुत जे ओकर पढ़ाइ केने छै या ओकर जानै छै अनुभव केने छै तकरे टा बेसीसँ बेसी मालूम छै खास करि कऽ अपन मिथिलामे जे छै से मालूम तऽ जे से छेबे केलै आ ओहि प्रति लोक ध्यानो नहि दै लए चाहै छै जे मतलब ई की छियै कथी छियै जे ताहिसँ ओ आदमी सब समझै छै जे ई बंगाली अक्षर छै आ जँ ओकरा हम समझेबो करितहुँ तऽ ओ बसमे रहै ओ खलासी रहै शायद हमरा मतलब अनुभव केलियै जे ओ खलासी छै तऽ ओ बस तऽ बोलै छलै भीड़ो रहै तऽ नहि ओकरा हम समझा सकलियै। सरोज के बात बड़ा मार्मिक प्रश्न रहे, केकरा से उत्तर खोजती। इतिहासमे कहल जाइ छै बंगला आ मिथिलाके बहुत प्राचीन सम्बन्ध अछि। आइ संयोगवश हमरा सबके बीचमे एकटा बंगला परिवारसँ भेटबाक सुअवसर भेटल अछि, ताहिसँ हिनका सबके बात कऽ के अपनो सबसँ साक्षात्कार करबऽ चाहै छी। আমরা বাঙালি, বাংলায় বলি भाषा से, लेकिन यह जो लिखा है रन रम, हम समझता है रन रम, किंतु आप बोलते हैं बोल बम। हाँ, लेकिन लिपि में भी कुछ कुछ फर्क है, बहुत फर्क है। जैसे एक बार आप लोगों को जब अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मनाया जाता है, तो वहाँ पर कहा जाता है कि बंगालियों ने शहादत दी थी अपना भाषा के बारे में, उसके बारे में कुछ कहना चाहते हैं? बंगाली में सहायता किया देंगे, तब तो बांग्लादेश और इंडिया एक ही था, ठीक है, मतलब पाकिस्तान, पूर्व पाकिस्तान और पश्चिम पाकिस्तान। तो जो पूर्व पाकिस्तान है वो तो पाकिस्तान, और पश्चिम पाकिस्तान जो आज के दिन में बांग्लादेश कहलाता है। तो उस समय क्या हुआ था, जो मतलब मुस्लिम का सरकार था, ठीक है, ख्वाजा नाजिमुद्दीन, तो उसने बोला था कि सबको उर्दू में ही पढ़ना लिखना होगा, उर्दू ही बोलना होगा। लेकिन हम लोग वो तो पहले इंडिया में थे और बंगाल से सटा हुआ था, एक ही बांग्ला थे वो, तो लोग तो बांग्ला बोलते थे, उसका मातृभाषा भी था वो। तो लोग सोचते थे कि हम लोग, हमारा मातृभाषा बांग्ला है तो हम लोग क्यों उर्दू पढ़ेंगे, यदि वो पाकिस्तान तो हम लोग दोनों का ही है, ठीक है, उनका हम लोग उसका संविधान मानेंगे, उनका रूल मानेंगे, लेकिन भाषा को क्यों मानेंगे, हमारा मातृभाषा है बांग्ला। तो इसलिए 5 स्टूडेंट था ढाका विश्वविद्यालय के, जो लोग पहले संग्राम किए थे, विद्रोह किए थे कि नहीं हम लोगों को बांग्ला ही पढ़ना है, बांग्ला में ही लिखना है, बांग्ला को ही आगे बढ़ाना है। तो उन पास उसके बाद क्या किया था ख्वाजा नाजिमुद्दीन की नहीं हम लोग, हमारा पाकिस्तान का भाषा उर्दू है, हम लोग मुस्लिम का भाषा उर्दू है, तो हम लोग को इसको ही मानना होगा। इसमें बहुत बड़ा संग्राम हुआ था, विद्रोह हुआ था, युद्ध हुआ था, वो पाँचों मर गए थे। उसके बाद एकदम एक साथ पूरा जो पश्चिम पाकिस्तान है वो पूरा एकदम रुक के उठा था कि नहीं हमको, हम लोगों को बांग्ला को जिताना ही होगा, बांग्ला को, बांग्ला के स्ट्रेटजी को रखना ही होगा, हमारा मातृभाषा है, इसको हम नहीं हटना देंगे। इसलिए इतना बड़ा संग्राम हुआ था कि इस एक छोटा सा जो कंट्री है, छोटा सा देश है बांग्लादेश, लेकिन इस संग्राम को लेकर पूरा इंटरनेशनल, पूरा वर्ल्ड में अंतर्राष्ट्रीय 21 फरवरी में स्वीकृति मिली थी। इसलिए उस दिन वो युद्ध विद्रोह हुआ था, इसलिए 21 फरवरी को पूरा विश्व में, पूरा वर्ल्ड में इंटरनेशनल मतलब आंतर्जातिक भाषा दिवस के साथ हम लोग मनाते हैं, और सभी स्कूल विद्यालय या फिर जो भी है कॉलेज में मनाया जाता है। पाँचों शहीद আমাদের বাড়ি ওয়েস্ট বেঙ্গল, পশ্চিম বাঙ্গাল, নাম প্রদীপ কুণ্ডু। আমরা আমাদের ফ্যামিলি নিয়ে এসেছি দেওঘর যাত্রা। এখন আমরা এটাকে জিলাপিয়া পাহাড় বলছে, আমরা এখানে সবাই আছি। আমাদের সাথে আপনাদের দেখা হলো, খুব ভালো লাগলো। আপনারা নেপাল থেকে আসছেন, আমরা বাংলা থেকে আসছি, এবং বছরের আমার নাম বিশাল বসাক, আমার যে গ্রাম সেটা হচ্ছে বড়ইট, ঠিক আছে, আমি সেখান থেকে বিলং করি। मैथिली তো নেপালের ভাষা, যেটা জানি সবাই। আমরা বাঙালি, বাংলায় বলি। জয় বাংলা, জয় বাঙ্গাল, জয় মিথিলা, মিথিলা বিজয় হোক, मिथिला भी जय। हमरा और दसम दिन सखड़ा माई के दर्शन करैत हमरा सबके अपन भूमि में जाहिठाम से यात्रा शुरू केने रही राजविराज राजदेवी मंदिर आबि गेल छै। एतेक विशाल मिथिला में ठाम ठाम पर मैथिली बोले के शैली फरक छै, बोली फरक छै। ई मैथिली के कमजोरी ने बहुत बड़का शक्ति छै। ई एकटा भाषा के समृद्ध करे खातिर बहुत बड़का पक्ष छै। एही से एकटा भाषा समृद्ध होइ छै। जेना एकटा फुलवारी में जतेक रंग के फूल रहते, जते बेसी फूल रहते, जते अलग प्रकार के फूल रहते, ओहि फुलवारी के ओतेक सुंदर कहेते। तहिना बोली एहि भाषा के फूल छी, आ मैथिली कोनो फूल नहीं, ई त फुलवारी छी। जातिके चलतै नहि हकबन्दी, कोनो जातिके चलतै नहि हकबन्दी, ई सबहक घर दुआरि छियै। विविध बोलीके स्वर्ग अनुपम, तैँ मैथिली फूल नहि फुलबारि छियै।